अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। गे मम्मी, गे मम्मी। ए बौआ, तू नहीं कान, एक ठोप नहीं कान, हम सबटा पाय दऽ देने छै हुनका। गे हाथी बारी में झाड़ा के फिर दे गे। बेटा, कोई चीज के दिक्कत तकलीफ नहीं। बाप के बदला तोर बाप हो कौन बाप हो ना जबी घर तो बाप हो साउस का कौन। अपन माय के बदला माय बुझिए, सार का अपन भाई के बदला भाई बुझिए, बुझला ना? हाँ। नीक सा रहिए। आ साली के बहिन बुझबे? ना ना ना, साली के बहिन नहीं बुझिए। बाकी रिश्ता होता सब ठीके रहते, लेकिन सार तक रिश्ता बना कर रखिए भाई तक, बुझला ना? डैडी, आप चलिए ना, क्या देख रहे हैं? हाँ बेटी, सही बोल रही है। तो मैं वहाँ बाबू। समय हाँ, बोल ना। टुनुआ मुनुआ के बना देना, हमरा संगे चलत। टुनुआ मुनुआ गेले हन पढ़े ले, कहाँ अइतन घर में? तो अकेले हम केना जेबै छड़ी संगे? नहीं कान तू करे। रख देना चाहिए ना डैडी। गे सौदरी में गे। अरे सोहगर बेटा, नहीं काम तू देखी त। अभी पहिला कौन छै? हमरा संगे गोली गोली के खेलते? वहाँ पर जे तोर सार सब होतो, तेकरा संगे खेलिया गोली गोली। नहीं क्यों बैठ, तू ससुरे संग खेलिया, लेकिन खेलिया गुल्ली गुल्ली। तू पैसा दा के तोर बियाह कर लियो। क्या ये नकल कर रहे हैं? चलिए, आप लोग जल्दी निकालिए। हमरा नहीं ना कोनो चीज के दिक्कत दे। ना, हमने नहीं कोई चीज का दिक्कत, चलिए। चलू चलू। कनिया के बाबू। हाँ, बाजू। हमर बाबू जे रुपया देलक हन, ओहिमे से 200 रुपया हमरा दिया। चलू, ठीक छै, घर चलू, घर पर दऽ देब। हम डोरिया पैंट खरीदब। हम बाजार से खरीद के ला देब, चलू। चलिए। बैठू। बाबूजी, चलिए। आ जे खेलना पर मुतने रहिए से पसार दिए, हम सूखि जेतौ। अच्छा, ठीक छै बाबा, नहीं काम नहीं काम तक छै ना, नहीं काम। तोरा सब किछ के व्यवस्था कऽ के दऽ देने छियौ, बुझला ना? ऊपर वाला कार्टून में पूरा पार्ले जी भरल हो आ नीचा वाला में ठकुआ आ भुसवा भरल हो। सेवा में कोनो कमी नहीं करिए कनिया के। कनिया के बाबू। हाँ। हम कनि मुँह तो जाओ, मुइत लिअ। बाबा जी, आप क्या किए गधा को? अच्छा, मुतनी दो, पैसा अब लगा है। फिर रोवे करता है, नहीं जाता है, नहीं कुछ करता है। क्या करेगी बेटी, बचपन से गांव में रही है, माँ बाप के सामने रही है। अब बेचारा माँ बाप से बिछुड़ रही है तो कलेजा फट रहा है। काम कर बाप हमरा ठीक है बेटा से ना, तोरा बिना रहब रहो? केना हम सब रहब? कोना जियो? तो तू सब जे अभी हमरा ससुराल तऽ फेर ज्यादा आदमी के खाना बनाबे पड़त। देखी तो, चलिए पापा जी। चलू बेटी। चलिए। भैंसियो है आके आय, कनिया के बाबू। हाँ। भैंसियो रखने छियै? 10टा रखना छै, 10टा। तऽ गोबर से हमरे उठाए पड़त। हाँ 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 पड़त गए। चलिए चलिए। कनिया के बाबू। हाँ, की भेल? हम आ गए।